आँय अहाँ जे जे कहबै से से हम करब। किया नहि करबै? किया करब? किया नहि करबै? नहि करबै तऽ हम नहि रहब घरमे। एना थोड़ी होइ छै। एना नहि होइ छै तऽ केना होइ छै? जब देखे लागली तऽ कते संस्कारी छलियै, एकदम एना कऽ के छलियै, सर नहि उठाबै छलियै। आ बियाह के 4-5 दिन भेल कि अहाँ अपन रंग देखाबे लगलियै। सब लड़की शादी में ओहिना शरीफ बनै छै, शरीफ नहि बनतै तऽ ओकरा बियाह हेतै? हाँ। आँय? आ बियाह के ओकरा बाद असलियत तऽ बाद में खुलै छै। हाँ, बियाह के बाद हरीफ बनि जाइ छै। हरीफ नहि बनतै। अहाँके हम कहि देलहुँ हन, भिन होय के छै तऽ होय के छै। हमरा हम नहि रहब अहाँ माय के संगे। हमरा नहि भिन होय के छै, हम माय के नहि छोड़ि सकै छियै। बाबू हमर दुनिया से चलि गेलै, माय हमर अकेले है, एकटा हम बेटा छियै, ककरा तरफ जेतै? दूगो चारि गो बेटा रहै एगो बातो। ठीक छै, अहाँ माय के नहि छोड़बै ने तऽ माइये के लऽ के रहू। हाँ। हम नहि रहब एहि घर में। से हम किया? अपना बाप के फोन करै छी, हम कहबै हमरा मारै छै, गारि दै छै, हम एहि घर में नहि रहबै, घर वाला पर हाँ नहि तऽ रहब, ठीक है, जे करे के से करू। जे बाप करे रे के ये से बाप। तऽ करबे आँय? करब, लेकिन अहाँके की लगैया? यही काल्हि के औरत सबके भऽ की गेलै हन, बियाह कऽ के या तऽ माय से भिन्न हो, भाय से भिन्न हो, खाली भिन भिना भिन भिना करैत रहे है। हाँ, आँय? तब कथी? आब पहिले जमाना नहीं रह गेलै जे नानी के, दादी के, काकी के, भौजी के सबके लऽ के चलू, आ लड़की कनिया आबै छलै तऽ चूल्ही तर में झकेल करू। हाँ। आब उ जमाना नहीं छै, आब जमाना बदलि गेलै। आब एगो से एगो अपने हाँ। शेर से के दू बेकै। तऽ भिन होके करबै की? कथी करबै? की भरि दिन खेबै आ पलंग पर पड़ल रहबै, ओहिसँ दिन कटतै? हाँ, भिन भेल रहबै ना तऽ हमरा पर कोई शासन चलबै ले नहि एतै, साउस आ ननैद आ दुनिया जहान। अहाँ कमेबै, हम बैठ कऽ खैबै। हमरा जरूरी नहि छै, जब तक हम जिंदा रहबै तब तक हम भिन भिना नहि होबै, आ जब तक हमर माय रहतै ने तब तक हम भिन नहि होबै। आ ई बात अपना दिमाग से हटा लिअ, नहि तऽ भूलि जायब कि अहाँ हमर नहि की दुल्हिन छियै, बुझलियै ने? जब अहाँ हमरा इज्जत नहि करबै तऽ अहूँके हम इज्जत मारू नहि ने। करब। लेकिन मारू नहि कहि तऽ की? देलहुँ ने, अगर भिन नहि होबै ना हाँ। तऽ घर के हम तहस नहस कऽ देब। ए, अहाँ के तरफ अहाँके माय के तहस नहि। तरफ से तऽ कथी ठेकाना भेलौ, रहिए नहि की देब। भेलौ मंगला रहिए नहि एते? देब हम। हाँ? देखी, नया नया बियाह, नया नया बियाह भेलै, हाथ के मेहदी नहि छुटलै, आ देखी कहै छै कि माय से भिन हो, चूल्ही अलग कर। आगे बाबू गो बाबू, से कहै छौ ई घोघे तरसा? हाँ। कहै की? कहै ने। घोघेली गए। घोघ डोलै हा, लोल गए। बोलै। जे दिना देखै लए गेलियो तै दिना केहन के मन मारने रही, सबके प्रणाम करी, गोर लगी, कहलियै बड़ी नीक खानदानी पुतोह हमरा खानदानमे जा रहल यऽ, आ की करै छी गे गए? ठीक करै छियै। अपना अपना लए सब कोइ सोचै छै जे हमर जिंदगी केना कटत, केना अथी हैत। गे बाबू। ई अपना लए सोचथिन और हम अपना लए कहै सोचबै। छै नैहरा से आयल ससुरा कनिया दुइये दिना रहल, बजाबऽ लगल गाल, देखू कलयुग के हाल। तऽ देखी देखियौ कथी देखी? कलयुग तू के हाल। देखी ना, आँय? हम कते मन में सपना देखने छली कि हमर कनिया एहन रह, संस्कारी भीन रह। गे, भीन तऽ जिंदगी में नहि हुआ देबै। ए आ भीन के बात लाबै भीन छी केना तू भेल जेतै? चिन्हली हमरा नहि बात हमरा के बात। तू कैला तऽ चिंता हमरा लै छा? बात के मैं बात। हम छियै ने, तू चिंता नहि कर कोनो चीज के। रे मंगला, अरे लोग सुनते हमरा गाम पर की कहते रे? अरे भरि गाम पाले के लिए हमरा संगे पुतोह ककरो ना भला भेलै। आदमी के काज यऽ तऽ हम जे कहै छी से मानि लिअ, नहि तऽ गांव के साथ साथ 10 गांव के नाम घुमा देली अहाँ के। ना तऽ ए, अहाँ बाबू की गे लागै कि बाबू। अहाँके मारि से हम डरे वाली छी? तै से हम डरे वाला अहाँके नहि घर छियै। छोड़ि कऽ चलि जायब। तै से हम डरे वाला नहि घर छियै। में डगर के रहब, लेकिन हम तहस नहस कऽ देब। ए तहस नहस करे, एक- बर्बाद कर तऽ छोड़ि देबो, तलाक लऽ लेबै, नहि करबो, नहि रखबो, हम तलाक दोसर लेबे बियाह नहि कऽ लेबै। करबै। हम की तलाक मांगी? लेबे नहि अरे करबै, हम घर तऽ से जेबे ठोर नहि के ना कार के आवाज ओकरा पटर पटर जब मुँहे दी पटर ताकै पटर नहि। से देखी ने तू। लोगो सुनतो देखतो की हमरा कहतो। लोक से की मतलब यऽ? गै, केहन तोरा हमरा की खानदान में मतलब यही ना करै छौ हमरा लोक, साथी लोक एते भौजाइ? खाय ले बनबै ले। हैं? हमरा साथी लोक एते घर में काम कर ले नै ना। तू अपना भौजाइ के देखली से टेबा लाबली हमरा घर में? हाँ। तू कभी नहि भए सकतू। हेतै। नहि हेतै। हम एहि घर में जे करबै से आब हेतै। तोरा कहै से घिनौनी हाँ, हमरा जे जे कहै कभी छै। से से होतै। हाँ। एहन नहि भऽ सकै है, एहन कहियो केना नहि। नहि भऽ सकै छै? एहन केना नहि भऽ सकै छै, ओ हम देख लै छी। देख, हम हाथ नहि उठाबै ला चाहै छियै दुआरे कि नया नया हमर बियाह भेलै, गाँव घर के लोक सब दुसते हंसते, कहते जे नया बियाह भेलै बहू के मारै कोई छै। बात नहीं, मारू ना। हैं? मारू ना। ना, ना, मारू ना, बे, हाँ। ना, मारू ना, बे, लाज खाली छोड़े एक बात सुन लिअ कान खोल के, अरे। हमर बात नहीं चलले तऽ घर में देखियौ केना। ए, कहाँ घर में? देखियौ। रे मंगला, रे रे बाप। कोन खानदान घर के ले लावलियै रे? हम की जाने गेलिए गे, देखे लागलिए तऽ एकदम मोहनी गो, मूरत एना बाप केना रे। रे गो, कहियो बड़ी- मूड़ी न उठाबै, हम कहलिए कते संस्कारी छै, हमरा सबके इज्जत करते, सबके हमरा समझ दिस के रखते। मूड़ी उठा के आ ताकबो देखही। करे, कहियो लज कटर छै। आब पता चलि गेलो ना, कतौ जे लड़की देखे ला जेबही आ जे जादे मूड़ी एना केने रहतौ तऽ बुझी बियाह के बाद एना करतौ, बुझली? ताहि दुआरे जे चर्रा भरा रहे ने से ठीक, घुन्नी आब घुघुन मुन्नी नहीं ठीक। लोग सुनते की कहते रे? चुप रहो, हल्ला कर छी, घिनेतो। तू चुपचाप घिनेतो रह। ई। एकरा जे मन में छै ना, ई सौंसे गाम ई जे गेलो ना बिदागरी होके नहिरा भार लग पुछारी भार जेलो, वहां से जेलो हन, तब एकरा एकर माय भऽ जाय सब सिखेलकी हन। कान जे भरि हाँ। देलकै। छोड़ तऽ एकर बात में थोड़ी किया रहै तऽ वाला ओकरा छियै। नैहरा में तऽ ओहिना होइ छै। हाँ। हमरा तऽ कहियो भेल नहि चारि गो रे। भाई, चारि गो चूल्ही जरै है तेनाहिते। हाँ। चाहे माइयो देखै चल गेल बथान मे पर भागि अलगे गेल। हाथ गोर झरकाबै छै, बुढ़वा खाइ छै, गम छै, एकरो मे अहिना झरकाब। छोड़, हटा, चल। चल। ओकरा जे करे के जे करे दे। अने सुन ना, हम जाइ छी कोल्हा चुल्हि लग करब, बुझली? हाँ। एहि घिनौनिया से नहि लग, घिने देतौ। बता छी, हम छियौ ने, तू टेंशन केना तू हम कतऽ जाइ चुल्ही छी चौका खाना बनबै लए। नहि, खेबही चल ने? चल। छोड़ि दे, अपन करो आ नहि करो। अथी देख तऽ जुग जमाना चलि एलै, केहन दिन दुनिया चलि एलै। आँय, आ कोहबर के कनिया कहीं एते ने चलकै हन आबिते आबिते। काका। कनिया। हाँ। बहुत दिन के बाद देखलियै, की हाल चाल? ठीक छै, अपन सुनाथिन। अपन की सुनेबा, अपन तऽ ठीके ठाक छै। हाँ। हाँ। लेकिन गाम घर के व्यवस्था ठीक नहि जा रहल छै कनिया। बाप रे बाप, गाम घर के तऽ हमहूँ सुनै छियै व्यवस्था बहुत खराब भऽ गेलै। एना मे तऽ सब कनिया मनिया सीख जेतै। कथी तो कथी सुनल है का? हम तऽ सुनलियै हँ ओहि कनिया दिया जे ओ कनिया जे एलै हँ केकर? घर में, ओकर कथी कहै छै, बुढ़िया के रूप सुनैर। हाँ हाँ। ओकरे पुतहु। अच्छा अच्छा, तऽ तोरो पता चलि गेला? तऽ गाँव में कनि जाथिन ने, देखथिन ने कते हल्ला होइ छै। हे, राम खेलावन के दरवाजा पर बैसल छलहुँ हँ। हँ। हाँ। तऽ अकरे चर्चा होइ छलै तऽ हमहूँ पहुँच गेलियै ताहिठाम, हमरा सभटा भाँज लागल। ओना हमर पोती जे छै ने, हाँ। से ओकरे घर दऽ कऽ अबै छलैए, रस्ते पर घर छै। हाँ। तऽ साइड में। देखलकै अङ्गनामे खूब जे छै से आन आदमीके आवाज देखलकै, टाटके फाड़ि कऽ सुनलकै तऽ देखै छै आकि एकदम लड़ाइ भऽ रहल छै कनिया सङ्गे, कहै छै भिन हैब, भिन हैब। बुझल आखन ही काका। हाँ। आइ काल्हिके कनिया मनिया जे रहै तऽ एना जे भिन भिनवल करै छै तऽ ओ कनिया मनिया जे हमरा घर एतै, हिनका घर एतै, हुनका घर एतै तऽ सिखिए ने जेतै सबटा। सिखतै नहि। आ हमरा सबके आइ- देखथिन, एतेक दिन भऽ गेलियै, 6 साल 7 साल बसलियै खरा साथमे। आँय, आ अभियो भिन होइ लए हमरा सबके कहै छलै तऽ हमसब नहि होइ छलियै भिन, बुझलखिन ने? अरे, सबके एकटा समय होइ छै, तरीका होइ छै। कहऽ तऽ 15हो दिन नहि भेलैए, ओहि कनिआँके हाथके मेहदियो नहि अथी भेल हेतै आ अखन कहै छै आ ई जे सुनतै पूरा गाममे ढिढोरा पीट जेतै, तऽ जे नवकी कनिआँसँ बियाह कऽ कऽ एलैए ओकरो मोन बढ़तै ने। तऽ वएह ने कहलियै जे सीख जेतै तऽ ओहो कनिया मनी कहतै हम भिन भऽ के रह। आ ई जे खराबे ने करै छै, सिस्टम बेकारे ने करै छै गाँव घरके। कहीं मंगला तऽ नहि ओकरा चढ़बै छै जे तोँ नाटक करऽ तऽ हम भिन भऽ जायब? सेहो भऽ सकै है। आँय? कोइ ठीक छै। लेकिन सुनै छै जे मंगला कहै छै जे किछु भऽ जेतौ, हम भिन नहि हेबो। आँय, तोरा कहला पर हम मायके अलग कऽ देबै? आँय? तब तऽ केना मंगला कहतै एना के? आँय? आँय? तब तऽ चुपे चुपे जे कहतै बहूके लड़ा, तू लड़, हम तोरा खातिर हम एना बदलाम भऽ जायब, तऽ तू लड़बी झगड़बी तऽ हम साइड हो जायब। कहाँ दिन बियाहमे अथी लड़की देखै लए गेल छलैया। हाँ। तऽ कहाँ से सब तारीफ करै कि बड्ड चिकन लड़की छै, संस्कारी छै, फल्लाँ घरके छै, एना छै, हँ, एकदम लजकोतर छै। आ कह, एतबा दिनमे ई सब नाटक? कुछो ने काका, ओकरा नैहर से सब सिखा के भेजने हेतै। हमरो सएह लगैया। कहत गामके व्यवस्था प्रथा खराब कर। की करू, नहि करू, कुछ समझमे नहि आबै। नया कनिया मनिया के ई छिच्छा बिच्छा, आँय, एना कहीं करतै? की भेल बौआ? की होतै एखन, अहाँ तऽ जानबे करै छियै। तऽ ओ तऽ हमहूँ बुझै छियै, जानै छियै, हमहूँ सुनबे केलियै हँ, ताहि दुआरे पूछै छी ने। हम कोना अंगना घुर जाइ छी जे हम बुझब? अहूँके पता चलि गेल? बाप रे, गाँवमे कनि जाके देखियौ टोला पर कते हल्ला भऽ रहल छै। देखियौ देखियौ, जे बातके डर छलै आखिर से बात भइए गेलै। पूरा टोला हल्ला छै। की कहै छी, हम परेशान छी अपना बहू से। आँय, नया नया बियाह केलियै हन, देखियौ हाथके मेहदियो नहि छुटलै हन आ से देखियौ हमरा माय से कहै छै भिन भिना होइ लए। तऽ से किया आबिते कनिया एना करे लागलै? आब से हम की जाने गेलियै, आब अहीं सब बतैयौ, अहूँ सब तऽ एकटा औरत छियै ने। हम अहाँ कते दिन बसलियै से देखलियै हन? हमरा सबके आइ तक सुनलियै जे भिन भिनवल भेलै? आँय, अपना मोनसँ हमरा आरके भिन कऽ देलकै सास ससुर, तब भेलियै हन। आ से देखियौ, हमर बाबू रहितै जिन्दा तऽ अलग कऽ दितै तऽ चलबो करितै। हमर बाबू नहि छै दुनिआँमे, अकेले बेटा छी, एकलौता बेटा, एकलौता पुतोहु। आँय, आ तब जाके जे कहै छै भिन होइला, तऽ केना हम भिन हेबै, अहाँ सब बतैयौ। तऽ मायके फेर के देखतै? आँय, अहाँ भिन भऽ जेतै, बुढ़ियाके के देखतै, केना खेतै पीतै? तऽ अहाँ सब जे छियै गाँव घरके दू चारिटा महिला सब, तऽ जाके घर पर कहबै ने, समझेबै ने कि आइये नया नया शादी भेल हन करा, तब अहाँ अपन रंग देखाबे लगलियै, असली रूप देखाबे देल। आइ नहि काल्हि तऽ लोक दै दियादमे तऽ भिन होबे करै छै। आँय? अहाँ कोन दै दिया से भिन तऽ होबै? उहे ने कहै छी। दै दिया दू प्राणी हम छै, एकटा हमर माय छै बुढ़िया, तीन आदमीके खाना बनाबैमे ओकरा पहाड़ लगै छै। हमरा तऽ कुछो नहि समझ आबो। आब अहाँके कनिया आबिते आबिते एना करै छै, आब टोलोके कनिया मनिया सीख जेतै। आइ काल्हिमे कते कनिया मनिया सब एलै हँ। तऽ हम की करू कपार फोड़िके मरि जाउ छोड़ब तऽ छोड़े ने ई हाथ काटब तऽ अपने हाथ कटाइ ई हाथ काटब तऽ अपने हाथ कटाइ है आँय आ शादी विवाह कोनो बार बार नहि होइ छै तऽ ओकरा माय बाप के नहि कहलियै हम की कहिए माइए बाप तऽ ओकरा चढ़ेने सिखेने है जाहि समयमे देखे लागलियै तऽ एकदम एना रहै बुझलियै एना एकदम मोहनी बिलाइ रहै एना बनल एक रत्ती सर एना नहि उठाबै जेना लागे कुछो नहि कोनो तैये के नहि है जेना लग कते संस्कारी है तऽ हम कहलियै लड़की संस्कारी छै कनि बियाह शादी कऽ लै छै घर परिवार नीकसँ चलेतै हमरा मायके देखभाल करतै बूढ़के सहारा होतै सेवा पानी करतै आ से सेवा की करतै हमेशा तऽ लड़ाइए झगड़ा करैत रहै छै तेँ कहले ओकरा कनि समझाइयो बुझाइयो आ नहि समझे बुझाइ तऽ ओकरा नहिरा जाकऽ बैठा दियौ भऽ गेलै आब उहे करबे करबै की करबै तऽ आ नहि तऽ अहाँ सबके हाथ ने तऽ कनि अहाँ अगना घर जाके कनि समझा बुझा देबै हम बुझलियै अङ्गना घरमे जायब लेकिन अहाँ सबके हिले नहि आयत तऽ हमरो सबके झगड़ा करत ने नहि करत झगड़ा ना एते गाँव समाज से बढ़िके थोड़ी छै कान आँय अहाँ सब तऽ रहबै ने गवाहीमे नहि होतै तऽ हम छोड़ि देबै लास्टमे की करबै नहि रखबै ओहन मौगीके बुझियौ बहुत हजारो गो मिलै छै माय बाप मिलै छै उहे ने कहै छी ठीक छै चलै छी कनि घर पर जाइ छी लेट भऽ ठीक रहल छै जाउ तऽ ठीक है ला कने देखै छियै मंगल बौआके तऽ एकरती समझा बुझा देबै ई सब व्यवस्था नीक नहि ने छै ए मंगल रे बौआ मंगल कतऽ चलि गेलै के छथिन कनिया आ मंगल नहि छ नहि छथिन कतहु गेलैया हमरा की पता कोन काम नहि नहि ओहिना काज कथी रहत हँ एलियै कहलियै जाइ छलहुँ एम्हरसँ कहलियै कनि एक रत्ती भेँट घाट कऽ लेबै हाल चाल पूछि लेबै घरमे नहि छै तऽ छथिन कोनो बात नहि गप तऽ तोरेसँ छल हमरा हमरा से हँ कहलियै कोन गप कहलियै कनिया ई कथी कथी सौंसे गाममे हम सुनै छियह अरे तो खानदानी परिवारसँ छह संस्कारी तोहर परिवार छह नाम चलै छह तोरा परिवारके एहि गाममे आ ई कह हाथके मेहदी तोहर नहि छुटलह आ एखनेसँ तो कहै छह हमरा भीन कऽ दिअ हम भीन हैब हम भीन हैब कह तऽ पन्द्रहो दिन नहि भेलह आँय हिनकर प्रवचन अगर खत्म भऽ गेलै ठीक ना तऽ ई जाथिन अपना घर हिनकरा पंचायती करे ला नहीं बोले जो हम अपना घर में यानी आँय? हम हमरा पर हाथ के मेहदी छुटलै या नहीं छुटलै हम अपना घर में हम की करबै नहीं करबै से हम जानबै कि हिनका ठेकेदारी में रखने छियै ए आँय मालिक बन कलखिन हन हमरा घर में यानी हम तोरा पर वचन दै छियै कि नीक गप कहलियै हँ नीक आँय? गप अपन घर सम्हरै नहि छै दोसर के एना ऐ, दोसर ऐ, नीक बात ऐ, समझै कथी हमर घर नहि सम्हरै छै मुँह टपर टपर बजै छ टपर टपर आँय? नहि बोलते अपना बेटी पुतोह के सम्हार के रखथिन जे बुढ़ारी के हमर सेवा बेटी करतन है ना पुतोह सैतले छै नहीं तऽ दतन है टांग पकड़ के सैतले टांग छै खींच कऽ। आ जै सैं पर कूदै छ जे भीन भऽ जायब ने हँ ई बुढ़वा यदि चाहि लेता तऽ मरि जेबा कहियो अलग नहि हेतौ ए हमरा आरो मौगी में सरपंच गिनती छै आ नहि देथिन। हिनका गेलियै ने वएह तऽ बजबै। कहै छै ने आरो मौगी में गिनती नहि देथिन आरो सरपंच छथिन तऽ मौगी मे। सरपंच बनि कऽ रहथिन नहि तऽ हम अपने 10 गाँव के मुखियाइन छियै सेहो कहि देलियनि कहै छै, हाँ, केहन तऽ केहन ओझा के सोझा कऽ जे देलियै, मौगी एक दिन हमरा मुखियाइन बनै छै ने तकर की दुर्दशा होइ छै बुझला ना अपना ला झकथिन जे बुढ़ारी में जे अपना ला गमगम हेतन से। झकथिन। है ना यार मुका जे लगतै ने ओहिके तैयारी कऽ के है रखथिन ई हमरा घर तों जे करै छह तोरा देखा देखी हाँ। गाम के और पुतोह सब नहि करतै है सौंसे गाम के बेटी पुतोह के हम ठेकेदारी नहि लेने छियै, हम अपन ठेकेदारी नहि ठेकेदारी लेने लेने छियै। बुझलखिन कि ना हम अपना घर में की करबै नहि करबै से हम जानबै चुपचाप भला आदमी के काम छनि तऽ अंगना से निकलि जाथिन नहि तहन बेबस अपना करथिन तऽ हम झाड़ू खापड़ सब उठा एना के लेबै। मुँह झपने छ तऽ हाँ। देखावा करै छ देखावा कथी ला ओहो करै झपने छ ओहो उघारि ला नाच रोड पर जरूरत पड़तै तऽ जरूरे उघारि कऽ नाच करबै कहलकै जे जरूरे कोइ कोइ हम कहतै तऽ आयल छलहुँ हम मंगला के हँ आ तों हमरा बेइज्जती केलह ने भेटै छै मंगला तऽ सबटा बात कहबै हम मुँह चमका चमका के बजैया जाथे न कहि नीच खानदान के ए नहि फेर खबरदार नीच खानदान के ए, नाम लेबै ए, तऽ ठोठी कथी में कथ- हाथ लगा कथी कथ- नीच ठोठी में खानदान के हाथ नहि लगा छौ। से कहि आँय? दिहन जे ठोठी में हाथ लगा नीच खानदान के नहि कहतै तऽ टुनकी वाला तने हेजा वाला मर के ए मुँह सम्हारि के बाजा तू जेबा टुनकी में तो आँय? टुनकी तोहर खानदान जेता टुनकी में आँय? तोरा बाहु जतो हेजा में हमर बहू किया जात? हमर बहू किया जात? आँय? तोहर माय बाप जेता टुनकी में। के छड़बा जा? हाँ। जहिया डंटा मारता न मांगला ऊपर से नीचा तक टकरा पोता तेना डंटा मारै छै कते के तऽ लैहर में मारि कऽ हम सुता दै छलियै ई आबै छथिन हमरा डंटा मरबाबै बाँहक पोते रे किया ने गेलियै बियाहमे गेलियै देखै लए बाप रे बाप केहन के मुड़ी गोतना रहै की कहब कनिया बड़का हमरा घरमे टेंशन भए गेल हमहूँ तऽ सुनलियै ने तेँ दुआरे पूछै छियनि एने कतऽ गेल छलखिन अथी गेल छलियै कनिया एना हमरा हमर कनिया जे छनि अङ्गनामे हँ से कहै छै कि हमरा बेटाके जे मायके अभिन कए दै से कहै छै तऽ वएह तऽ सुनलियै टोला पर मारतन हल्ला केने छै देखो लोक कनिया हमरा एकटा बेटा हँ सोचने छलियै कि गेलियै देखै लए केहन के मुड़ी गोतना रहै गोर लगलकै सबके मन हमर खुश भए गेल ओहन आदमी ओहनते कऽ के रहै छै जे हमरा लोक कोइ कहे ने पहिले दूसै ने हँसै ने वएह कनिया देहमे आगि लागि गेल यऽ कहै छै मायके भीन कए दै बेटाके कहै छै अखन ई कते दिन एला भेल या कते दिन? 10-15 दिन आ भेलै तब केना कऽ के कहै छै भीन भऽ जा भीन भऽ जा केकरा लऽ के रहथिन वएह टेंशन भए गेलै दू गो ने चारि गो एगो छथिन बेटा तऽ केना कऽ के भीन रहथिन के केना खिएतन के पिएतन एकटा बेटा छै कनिया केना के असगर रहबै तेँ ने कहलहुँ हँ जे गाँव घरमे तऽ आदमी सबके कहतियै ने समाज सबके किया ने कहलखिन तऽ एना करतै तब नहि लोकके बनत। कहऽ पड़तै आब ने हे लाज से नहि बाजै छियै कनिया हे कहै छियै कि लोक घिनेतै लोक सुनत की कहत घिना गेलन काकी कनिया तेहन तेहन बात कहै छै कनिया भरि राति नहि सुतलियै केना के एकटा बेटा छै हम असगरे कए कऽ खेबै धसतै दाना हमरा भीतरीमे भिन किया होथिन आँय? से भिन अखनी भिन भऽ जेथिन आ फेर आगे के देखथिन नहि कानथिन चुपथिन काकी हमरा नहि ठीक लगे कानै छथिन तऽ रस्ता पेरामे आदमी सब की कहतै आँय? कनिया टेंशन भए गेलै भरि राति नहि सुतलियै हमरा सबके खुद टेंशन भऽ गेल जे दू गो ने चारि गो बेटा छै एगो बेटा छै बुढ़िया केना रहतै आँय? से सोचे वाला कनिया नहि छै तऽ दू कनिया चारि गो के टप कहथिन। टप उठै छै मुँह झापने रहै छै एना कऽ टप टप उठै छै हमरा अपने लाज भए जाइ सीख जेतै काकी सबके घरे घरे सीख जेतै बेटी पुतोह एना करै छै जे आँय ओकरा दामन चापल अखन से किया नहि दै छथिन तऽ मुँह चढ़ा कऽ रखी नहि कहै छै बजे मुँह कहलियै खाय लए लाबै जा ने अपना बेटाके पूछो नहि ई करू भीन हो छौड़ाके जे मायके भीन कर भीन करतै तऽ ओकरा आलो कर आ दुनू माय बेटा एकठाम रहथिन बुझलखिन जे कहै छनि से करथिन आ नहि बेटा तऽ ठीके छै बेटा कहै छै आब नहि भीन हेबै आ ओ कहै छै भीन हो नहि तऽ घरमे आगि लगा देबो से कहै छै आगि लगौनिया की कनिया कए लेलियै हमरा की भए गेलै की केलियै सोचि कऽ आ की भए देखैमे गेलै किया नहि सुन्दर है हँ सुन्दर छै अच्छा आ मुँह छुछुनर छै बाजैमे हाँ तें दुआरे जे आदमी सुन्दर छै ओ छुछुनर भए जाइ छै कनिया जाथिन नहि सुनऽ कानथिन ने एकदम हमरा अङ्गना जियौ ने कहियो लाज लगा दिअ हम जायब हमरा मारिए देत हे हेना केना रहै छै हेना हे आ टप टप घोघे तर तर कारे कौआ जकाँ टाइ टाइ मारै छै तब हमरा हम जायब ओकरा लगन मुँह बोलैया घोघ डोलैया हमरा कहूँ मारबे करत तब की करब हम ओहने कनिया मनिया लगन जाउ आ बियाह शादी करत तऽ ओहने कनिया मनिया आनते खोज कऽ आँय देखब तऽ के केहन दिन जमाना चलि एलै माय गे माय माय गे नहि छै के छियै कतऽ गेलै माय हम की जानै गेलियै आँय हमरा नहि पता कतऽ गेलै नहि गेलै से हमरा कोइ कहि कऽ जाइ छै की खाना खेलकै हमे नहि जानै छी अहाँ कथी लए जानबै अपन पेट भरल ने बस भऽ गेलै बुढ़िया खाय चाहे नहि खाय हवामे उड़ि जाय हम ओसभ नहि बुझै छी की विचार केलियै अहाँ से कहू कथी की विचार करबै हम जे कहने रहौं से कथी कहने रही अहाँके ओहो नहि याद यऽ भिन होइले हँ एक बेर तऽ हम कहि देली कि भिन नहि होबै तऽ कथी लए अहाँ नाटक केने छी आ जिद धेने छी आँय जब अहाँ जिद धयने छियै ने तऽ हमरो जिद्दे रहतै अहाँ सोचि कनियो लियौ। सोचे विचार नहि छै बूढ़ पुरान छै कतऽ जेतै भिन होतै तऽ के ओकरा कमा के खिएतै कोइ छै ओकरा के जे नहि कमा के खिएतै अपना कमा के खेतै अखन कोनो हाथ पैर नहि छै से तऽ नहि छै जाहि दिन लोथ लोढ़ी हेतै जाहि दिन हाथ पैर नहि रहतै कमाइ खाय वाला नहि रहतै ताहि दिन ओकरा लए सोचल जेतै ओ मतलब जहिया ओकर देह गिर जेतै तहिया सोचल जेतै हँ। आब ओ अपने कमेतै बुढ़ारी मे जेतै कथी कथी जे जन बन जेतै जन भरियारी करे हँ, तऽ लेबर करतै मिस्त्री मे तऽ जेतै खटे लए खेती बाड़ी करतै अपन बकरी छेड़ पोसि कऽ जेना तेना अपन गुजर करतै से ओ नहि जानतै केना करतै नहि करतै कनिको अहाँके लाज शर्मके विचार नहि होइए अहाँके बूढ़ पुरान छै दूगो चारि गो भाय रहितियै तऽ ओकरा हम नहि तऽ दोसर देख लैतियै तेसर देख लैतै अकेले भायमे छियै आँय ओनाहितो बूढ़ पुरान छै पाकल आम छै आइ ने काल्हि तऽ दुनिआँसँ चले जेतै सारा राजपाटके रानी तऽ अहेँ रहब दोसर कोइ थोड़ी चलेतै अहाँके जगहपर हमरा ओ सब नहि सुनैके यऽ हम एते चाहै छियै जे अहाँ भिन हेबै या नहि हेबै। हम नहि भिन हेबै आर कुछो तऽ नहि हेबै तऽ कान खोलि कऽ सुनि लिअ ने एहि घरमे हम जियब आ ने अहाँ दुनू माय बेटाके जियऽ देब। हँ कथी करबी तऽ? की करबै सब हम जानबै। कथी जेना करबै तऽ? अहाँ जानै छियै ने तेना हमहूँ जानै। हँ तऽ ठीक छै, जे मन है से कऽ लिअ, हमरा डर नहि छै। गाँवो समाजके लोक सब हमरा साथ दऽ रहल छै, सबटा बुझि गेल अहाँके बारेमे कि केहन छै नहि छै जे आँय? हमरा बारेमे आ सबसे गौआँ पहिले तऽ ओ समाज अगुआ बुझि के गेल। सार के नीक नहि होतै जे एहन मौगी से हमरा बियाह करा देलक, आब ते आब चूल्ही अलग करबाबै छै। हँ करबै आँय? ने करबै। अगुए के सार के हम टकुआ घोपबै बढ़िया से। जकरा जे करे के से अहाँ करू, लेकिन कान खोल के सुनिए, हम एहि घर में जब भी रहबै तऽ अलग भऽ के रहबै। सब अपना अपना जिंदगी लए सोचै छै। आइ हमरा बियाह भऽ के अइलै ने, काल्हि हमरा धिया पुता हेतै, हम अपना लए नहि सोचबै तऽ कथी हम सौंसे दुनिया के लोक लए सोचने फिरियै? आ ये अहाँ आबिते आबिते ई बात केना सोचे लगलियै, केना सब बजे सोचै- लगलियै? सब लड़की आँय? सोचै छै अपना लोक 6 महीना साल भरि 2 साल 4 साल 5 साल लोक रसै बसै रहै तब कनि सोचै तऽ चलबो करतै। गाँव घरके लोक सब थू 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 करे है कि देखो तो नया कनिया मनिया के ई छिछा बिछा थू रहतै। थू थू अहाँ आँय? करबाबै छी। हम करबाबै थू थू छियै? थू अहाँ करबाबै सौंसे छी। अभी जे तब लड़ै घरमे छै। की होइ छै, कोइ आबै अहाँके कहै लए? एते जोर से बजै छै तऽ सुनै नहि छै अगल बगल के लोक सब। हँ बजबै नहि तऽ की? बजबै नहि तऽ की? बजबै नहि तऽ की? ई कहि बोल- देलहुँ हन भीड़ हेबै तऽ हेबै। हम अगर नहि हेबै। हेबै ने हाँ। तऽ ठीक छै, अहाँके सौंसे गौआँ संग दैया ने हाँ। तऽ दियौ दियौ, देखै हाँ। छियै हम नहि अहाँके जेल के हवा खियेली। ए हम डराय वाला नहि छियै, दोसर बियाह कऽ लेबै, ठीक छै। कऽ लेबै दोसर बियाह, रहैये छोड़ि नहि देब देबै। बियाह करै लागी, रहैये नहि देब बियाह करै लागी। की जमाना आबि गेलैए। हमरा सबके जमानामे छलैए ए जे 5-5 साल भऽ जाइ छलै मुँह कनियाके नहि। घंटी बौआ ठीक हौ। बड़ी समस्या हमर भए गेलै। समस्या अखन नहि भेला हँ, अखन नहि भेला हँ, बुझला? अखन आबऽवला समयमे आओर बड़का समस्या हुअवला छ। हे कथी देखै लए गेल छलहक तो सब? गेलियै ने बौआ देखै लए, केहन चिकन मूड़ी गोंतने रहै, सबके गोर लगलक। कहलियै सबसँ नीक पुतोहु हमरा भेल, जेहने खोजै छलियै ओहने भेटल। सौंसे गाममे ढिंढोरा पीटै छलहक बियाहसँ पहिने जे हमरा जे बेटाके बियाह करै छी आ से जे कनिया बाप रे बा नहि पूछऽ, भगवानके पूजने छलियै तखन जाकऽ ओहन पुतोहु हमरा भऽ रहल अइ। ई संस्कारी ओतबे ने कहियै बौआ, कहियै सूरजा जोति मलिन करै छै हमर पुतोहु। आइ जे हमरा बेटाके कहै छै कि मायके भीन कए दही, नहि भीन करबी तऽ घरमे आगि लगा देबौ, से कहै छै। से कहबऽ कथी ऐ तो कहबऽ आ ककरोसँ सुनबै आ सुनलियै हम तऽ साक्षात देख लेलियऽ। किछु पता छऽ तोरा? तोरा एहिठाम गेल छलियऽ से? नहि हमरा पता नहि पता छै, छै। नहि छै पता। गाममे कए ठाम हमरा जे लोकसभ कहलक हौ कका एहि तरहके बात छै, तऽ हमहूँ गेलहुँ, कहलियै कि जाइ छी एक रत्ती मंगलासँ भेँट घाँट कऽ कऽ आ छौड़ाके हिम्मत देबै। रे बाबू दिन दुनिया जे छै से बड्ड खराब जा रहल छै। एकटा माय छौ, कनियाँके कहलापर जे छै भिन तीन नहि होइए, माय कतऽ रहतौ? गेलियै तऽ कनियाँ भेँट भऽ गेल, मंगला नहि छलैए। छोड़ा नहि रहै अङ्गनामे, नहि छलैए। कहलियै से बाप रे बा हमरा ओ काटि कऽ राखि देलक कनियाँ। कनियाँ? हँ। ब्यौती कनियाँ? हँ। 10-15 1 लाख गारि पढ़लक ओ। अहाँके? अरे गारि नहि पर नहि भागितौ तऽ हाथ पैर तोड़ि देता हमर। बड़ी सनकल छै हैं? बौआ, हम नहि जानलियै जे हमरा कपारमे एहन हेतै। घर तोहर बिलटल छ, एकैटा बात कर देख, प्रेमसँ नहि बुझऽवला छ। हँ आ मौगी 64 छ। हँ गौ, कहऽके नहि हँ। चाही, 64 छ, खेलायल मौगी छ ओ। कखनो डर से बौआ अपने सुटकि जाइ छियै हमे। केस फौजदारी के धमकी दै छ, बुझलह? केस फौजदारी? हँ केस फौजदारी के सुनलियै लोक सब कहै छै केस फौजदारी के। तऽ केस फौजदारीमे जेबह तऽ डीह डाबर बिकबे कुछ करतह। नहि रहतै हमरा। आँय? कुछ नहि रहतै। एकैटा बात कहबा हे, अखने जे निर्णय करऽ के छ से कऽ लऽ फाइनल। आब केना करबै बौआ से कहू? आँय, हमरा आब बूढ़मे हम कतऽ जेबै कमबै लए, आइ सुन। खड़काबै लए? ओकरा माय बापके बजाबऽ, बजा कऽ आ गामके 4टा लोक रहतै। हँ। बैस जब इज्जत घिनाइए गेला, घिनाइए गेला इज्जत, तऽ बैस कऽ पंचैती करा। नहि होइत छ तकरा बाद यदि तऽ ई आगाँ रहतऽ तऽ जाबे तक जीवन घरके तहस नहस कऽ देतऽ। बेटा कोनो बूढ़ भऽ गेला हँ, तलाके दऽ दे बात सब। बेटा कहै छै नहि हेबै भिन, मौगी तऽ तूफान तोड़ना छै। हँ तऽ ठीक छ, तूफान तोड़ने छ तऽ कोनो व्यवस्था कर, आ नहि तऽ तूफान की घर बर्बाद छ, तोहर घर बर्बाद छ, कहि कहै देलियै। छै बा, कनि गोर लगै छी, कनि देखो जमानियो दुख काटलियै बुढ़ारी। मंगला मंगला भेटतै तऽ मंगलाके हम समझा बुझा कऽ कहबै बड़ नहि कान, समस्या भए नहि गेलै। कान। अरे घर गाम के व्यवस्था खराब भऽ जेतै। आइ तोहर पुतोह केलकै या काल्हि हम बेटा के करबै, ओ करतै, आबिते घर में कहतै भिन्न भऽ जाओ। समाज बैठ के कने हमरा घर के सलेर दे बाबू, गोर लगै सब हेतै। हमरा कल हमरा एहिठाम आगि लागल अछि, एहिठाम आगि लागल अछि। जाइ छी। देखिए कन्या के, कन्या गोर लागै छियनि दीदी। खुशी रह। बढ़िआँ छथिन ने? हाँ बढ़िआँ छी, अपन सुना। बैठथिन ने। अपन की कहियै, अपन तऽ पते हेतनि, जब सौंसे गाँवमे ढोलहो पिटायल छै तऽ सब खिस्सा तऽ हिनकर मालूमे हेतै। ओ तऽ पता छै, ओ तऽ जे कहल से तऽ सचे छै। पूरा गाँव हल्ला भेले छै जे मंगलाके कनिया अयलै हँ, अखन हाथके मेहदियो नहि मेटेलै आ हल्ला केने छै भिन्न होइके लेल। ताहि दुआरे हमहूँ एलियै हँ, कहलियै ठीके ने बात छै, ई देखिए कनि। किया नहि होइए आँय? गाँव बड़ गाँवमे लोक बियाह कऽ कऽ जाइ छै आइ काल्हिके छौड़ी सब, आ तुरन्ते चूल्ही अलग कऽ लै छै, से कमा कऽ दै छै, 100 लीटर मुठ्ठा हाथमे लै छै, मलिकाइन बनि जाइ छै। आँय, आ हम जे एगो बेटा पुतहु छियै तऽ हमर घरोवला हमर साउसो अड़चन देने छै जे हम भिन्न नहि हेबै। हम तऽ भिन्न एहि दुआरे हुअ चाहै छियै, भले सारा सम्पत्ति बुढ़िए लो, लेकिन कमसँ कम भिन्न भेल रहबै तऽ हमरा से पर तऽ हुकूमत नहि चलेतै। बुढ़िया जे कमेतै से हमरा हाथसँ अयतै। आँय देखै कन्या, अखन अकेला छै बुढ़िया तऽ कमेतै तऽ अहें हाथमे जेतै, 2 गो ने 4 गो है। देखियौ एहो समाजेके बात होइ छै, जकरा नहि समझ छै से ओना करै छै। अहाँके दर दिया तऽ नहि यऽ, कमायत तऽ अहें हाथके ने देत कि बुढ़िया हाथके देतै, से पहिले कहू। अच्छा, तऽ अहूँके मन वएह यऽ, अहूँ वएहमे सँ छियै जे समझाबैए लए हमरा अयलियै? देखियौ। हमरा ई समझायल नहि करू, बुझलियै? हमर दिन केना करतै, हमर राति केना करतै, हमरा से बेसी कोइ नहि सोचतै। समझाबै आँय? देखियौ, जे एगो रहै छै तऽ नहि समझा दै छै, तऽ समझाबै बे खराब हो गेलियै हमहूँ सब। की हमरा कनिया समझाबै बसलियै छी? हन एते अहाँ दिन। हमरा समझाबै लए की चाहै छी? जे ताकि हमर साउस घरके गार्जियन रहै, ताकि हमरा साउस के हाथ में पूरा दुनिया के मुट्ठा जाए, हम अपना साउस से 10 गो रुपया मांगिए जे हमरा दिअ, हमरा सिनूर किनै के या टिकली किनै के या ऐसनो किनै के या पाउडर किनै के, हम साउस के हुकूमत में रहूं? ई कोनो बात नहि भेल, आबिते आबिते अहाँ एना करबै की तऽ भेलै? हम करबै ने तऽ की करबै ने तऽ की? अहाँके हम ए। पंचायती में बोलेलहुँ हन? घर में तो केकरो वैल्यू देबे नहीं करै छी, कम से कम गांव घर के लोग के ओकरो तो कम से कम इज्जत करिए। हाँ, इज्जत करिए, इज्जत करिए तब ने गोर लगलिए, आ गोर लगलिए तकर मतलब कि हमरा माथा पर चढ़ के मुँह दबे, मुँह दबे एकरा? फेर केहन बात हाँ? हुआ उ बोलै कथी उ खराब बात कहतै? नीके बात ने कहैत होतै? बार किया ने नीक बात बोलते? अपना से के कमाई लैत हते सबे तो नीक बात हे, हमरा केन तऽ सिखेतै? देखियौ, से के कमा हम कते दिन बस। देखियौ, हाइट के भले छोट छै लेकिन बुद्धि के कोनो कमी नहि छै, हड्डी हड्डी घुट्ठी में बुझियौ बुद्धि छै। आँय? बुद्धि छै, नाइन गो के कमी जोत नहि। लगै छै देखे में, लेकिन देखै छै घर परिवार के केना चलै छै, केना सम्हारने छै। सिखियौ एकरा से, बुद्धि लियौ एकरा से। नहि केकरो बुद्धि चाही, भगवान हमरा अपने बहुते बुद्धि देने यऽ। हमरा जाय दे, बाप रे बाप। है, कहाँ जाइ छी? बैसू ने, चाय पी लिअ ने। देखै छै केना केना बोले। हाँ, देखै छै, केना कथी? हमरा झगड़ा नहि करे आबै है। है तऽ खाना पीना खा लिअ ने, आउ आउ। चुगली लड़ा आबैए, खाली चुगली लड़ा आबैए, झगड़ा नहि फेर करा देखी, फेर देखी। तऽ आइ आबै छथिन दोसर के सिखबै लए घर में, बाप एना रे रह बाप, कनिया, केहन ओना भऽ रह गेलै कनिया। मोन पकड़ि कऽ धऽ धऽ के एकरा कुरि दितियै, धऽ के हम कुरि दितियै, धऽ के कुरि दितियै। और वएह ताकै छै हमरा कखनी धू धू सा हम कर। करे जुड़ैलो अरे चुप ना, हम करे जुड़ैलो न, मार के नथिया वाली। करे जुड़ैलो टीका न। वाली उ टीका या नथिया लोल निके रह छौ छै तो कथी पर तऽ नथिया पेन या ले ने, टीका तू पेन ले ने, हम तऽ पीन पेन ले ले ने, छी, नहि छी पीन लोल ले ने। तैयो देखै छी हम पेन छी आ पेन अखनो कहै छौ सुधरि जो, जे कहि नहि देली हो, सुधरबो। नहि तऽ देह हाथ के तोड़ि देबो तोरा हम, उदारि देबो तोरा, जब पीठ के तोरा फोड़ि देबो। मारली रह, जब हमरा पर हाथ उठे तऽ गेल चाइले तोड़ते हन छै, चाइले तोड़ते हन छै। हमर चाइल आँय? सौंसे गाँव हम घुमै कहै छै छै नया कनिया मनिया छै, लेकिन आब हम तोरा नया कनिया मनी नहि बुझबो हम। नहि बुझबी। रे रंगो ना मलिन भेलो, हाथ के मेहदियो न झड़लो, की हमरा अंगना में तू एते दूर कार के जे भरि गाम गिने ली? और के सौंसे गाम में पुतौ जे तोरा जकाँ पुतौ नहि एलै हे। नहि हम केहन गेलियै, तू हेलियै हमरा घर में। मान जाइ छै खतूर नहि गई। हाँ हाँ, तू जे जे कहबी ससे हम करब, ससे करबी, जे जे कहबी ससे करबो। ससे धऽ के बढ़िया से कुहि देबो हम सीधे, कहे चिकन मौगी चोरनी आ रौदा में धऽ दे तऽ देख ओकर करनी, तऽ से कर देखी करनी। हमहूँ तऽ एने बाप थेथर रे, छी, मारि थेथर खैबै तऽ हाँ, हे हर मारि थेथर खैबै छी। तऽ खैबै। कहे हर हर केना रहै छी? मुँह नहि लगा रो, मुँह नहि लगा, घिनौनिया खानदान के ए चलि एलौ। तेकरा सुधारि देबे हम, ए सुधारि देबे। सुधारि कऽ देखो। कथी हम कथी तऽ एने थेथर। कखनो सीधा मार देबो, एगो चापि के कोइ ना खत्म कऽ देबो, दही, मारिए देबो छोड़ दही सीधा ना। चापि। मरि जेबै। मारिए देबो हम। मरि जेबै। निर्लज्ज छौ। फसरी लगा लेबै घर में, खाना सुनी पुलिस के जे आनि के फसरी खिला लगा देबै। लेबो। हाँ, देखैत रहो, देखै देखैत रहो जे देखै देखै छी केना केना करै कहीं छौ। मरि जेतै तऽ फेर कोन बौल तोरा लेबै? हथकड़ी लागि जेतौ। जाइ छै, जाइ छै बचाबै लए। अरे सुन ने, देखी ने घर में की करै छौ, खातुरनी की ये लोग।